अच्छे तिला सकरत के त्योहारियो जजमंदल कई हाकारियो अरे चूड़ा दही चिन्नी आचारियो खाका मरबै ढकारियो। चिकनी माटि का अंगना नीपै छी, बड सोहावन लागै। आइ छै कतिला सकरात, मन भावन लागै। अपमान कर रहल छी अहाँ सब हमरा बजा के, अपमान कर रहल छी, बेइज्जती करबाबै छी अहाँ सब। मार देब सब, हमरा नहि खाइ के, हमरा नहि खाइ के, मार देब अहाँ के, छोड़ हमर पत्ता करबा यौ। चिकनी माटि का अंगना नीपै छी, बड सोहावन लागै। चिकनी माटि का अंगना नीपै छी, बड सोहावन लागै। आइ छै कतिला सकरात, मन भावन लागै। आइ छै कतिला सकरात, मन भावन लागै। गिदाय गिदाय, पूजा पाठ तऽ सबेर सकाल कऽ लेलहुँ, लेकिन मंगरुआ जे गेलखिन केला के पत्ता लाबे ला हमर देव से कखन से लऽ कऽ अबै छै केला के पात। सोचलियै कि आइ पंडीजी के भोजन करा देबै, कियाकि आइ के दिन पंडीजी के भोजन करेला से बड्ड शुभ मानल जाइ छै। आ देखियौ, अखन तक नहि एलै हन हमर देवर, जे कहबै कनि पंडियो जी के बजा के लऽ एथिन। बुझियौ कते लेट लगबै की छै। भेल भौजी, कैला गोसाइ छी? आ गेली। दूर जाउ। लिअ। लबड़ा नहि तन, कते देर से अहाँ केला के पत्ता एगो लाबै छेली हन। कोनो सामने में छलै जे ला के दऽ दू अहाँके तुरन्ते? हैं, ले कते लिअ। दूर से लऽ के एलियै अहाँके मालूम है ना? पुरबैया टोला गेल छलियै लाबे खातिर। सुनू ने बौआ। की? केला के पात तऽ आइने देली, एकटा और काम करू। हमरा बस के बात नहीं, हम जाइ छी कन। बौआ यौ, यौ बौआ यौ। की? कहलियै कि आइ तऽ तिला संक्रांति पाबनि छै, से तऽ जानै छियै अहाँ। से तऽ हमरो मालूम है भौजी कि आइ तिला संक्रांति के दिन है, लेकिन की बात बाजू, हमरा पतंग उड़बे के है कौन। अरे चलि जा पतंग उड़ावे ला, कहली कि कनि पंडीजी के बजा के आनि दिअ ने। पंडीजी के? हँ, आइ सहल छियै हम, कहलियै पंडीजी के भोजन करा देबै तहने जे छै हम भोजन करब। ओ एहन बात है? हाँ। कौन पंडीजी के बजवा दू? झूना लाल पंडीजी नहीं छथिन अपन सबके? हाँ हाँ हाँ। हाँ, उनके बजबे के हाँ, छै? उनके कहि देबै, नहि होत तऽ साथे लेने एबै। अच्छा ठीक है। चलिए, अहाँ तब जी तक जे छै हम सबटा चीज जे छै ओरिया के रखै छियै भोजन करबा। ठीक ठीक, करू। जाइ छियै, जब तक अबै छथिन केला के पात आर धो धा लै छियै, सबटा चीज ओरिया के राखि लै छियै। यो पंडीजी, चलू ना भौजी, हमर इंतजार ओता करे होते, एक घंटा से हमरा बैठे छियै तापे। बाप, काल्हि आबै के नहेलियै हन, पूजा पाठ केलियै हन, आ पहिले ठंडा लगे, पहिले सकबै नहि यौ डाँर सबके यौ। यो सेक ठंडा लेब लागि रहल। हे हे, बाप रे बाप, कपड़ो झड़का लेब यौ। आइ तिला संक्रांति के दिन अहाँ श्राद्ध करबै अपन? तू तऽ हमरा माथा हमर खा गेलै हन ठंडी के समय में। अभिये अहाँ झड़क एते जेता। जब ही तब हेतौ, जाय के छौ तऽ जो दोसर जगह। हे पंडीजी, केहन बात करै छी कन? केहन बात करै छै? चलू चलू। कते ठंडी छै। गोसे ओतऽ पर हमरा पौजी इंतजार करे होते कन, हमरे पे गोसेते कन, अहाँ यहाँ विलम्ब करे छी आ वहाँ हमरा कहते कन बात दूगो। हम जब तक सेक के जबो तबे जबो। यो सेक जब ला तक चलू ना कतौ सेक नहीं ला। नहीं नहीं, जब तक हम गरमेबो नहीं तब तक नहीं जबो। हे भगवान। से कहि दै छियौ। हे गोर लगै छी, हे हाथ जोड़ै छी, चल। ओहि काज तू गोर ला किछु ला, हम नहीं मानि सकै छी। 5 मिनट तऽ जान लागतै से। बचत तऽ हर रुपया छै, जाने न बचत। कैला नहेली, कैला नहेली यौ, कैला नहेली? पंडीजी छी तऽ नहेबै ना आ नहेबो। पूजा पाठ नहि करियै? हाँ तऽ पूजा पाठ करे तऽ चलू ना, पूजे पाठ करवाबे के हमरो। ये बहिन, ये दरभंगा वाली बहिन। की भेल कनिया? कहलिए बनि ले, कहलिए करका मुरही है, लाइ है, लिया ना खा लिया ददी ना। भौजी के ये कनिया, की कहै छी, पंडीजी के भोजन कराबे के लिए देखै छियै सहल छियै आ सब चीज तैयार कऽ के रखने छियै, आ हमर देवर जे गेलखिन पंडीजी के बजाबे से पता नहि कतऽ रहि गेलै। से देखियौ ने, बहुते देर से इंतजार करै छै, देखै छियै नीक आइए पोति कऽ। भौजी, अभी तक देखले नहीं ला पंडित जी? नहि एलै। कहलियै कि भोजन करा देबै ने कनिया, हाँ। तब जे छै खेबै। कहै छै तिला संक्रांति के दिन पंडीजी के भोजन करेला से बड्ड शुभ होइ छै। ये बहिन, हम सब तऽ पंडित जी के भोजन नहीं करेलिए, अपने नहा सुना लेलिए, पूजा को लेला, खा लेलिए। ए हमर सास हर साल पंडीजी के भोजन कराबै छलखिन तऽ हम नहि करेबै? केना छोड़ि दियै? ये हमरा तऽ बुझाया कि मंगरुआ नहीं गेल है तो बोलावे ला पंडित जी के, तऽ देख केहन लबड़ा इनी उनी भए गेल है खेले कूदे ला। की जाने गेलियै। पबनी के दिन है। पंडित जी देखो कते बिजी रही पबनी ने। से तऽ ठीके कहलियै दाइ, हमर देवर जे छै की कहै छलियै, हम नहि जायब, हम जायब गुड्डी उड़बे। कहीं पंडित जी के नहि गेलै हत कहला, चलि गेल होतै कहीं गुड्डी उड़ाबे ला। आ बुझियो भूखल प्यासल हम कते देर रहबै। कहलियै छल जे सबेर सकाल पंडित जी के भोजन करबा दितियन तऽ अपने भोजन करती। ये अहाँ अपना देवर के भरोसे कथी रहै छी? तऽ लबड़ा लुचा कि खेले कूदे चलि गेल हाथ, एना में तऽ भरि दिन भूखले रहि जेबै। दोसर पंडित जी के देखियौ ना। बुझियौ ये कनिया सही बात कहै छियै, हमरा लागै छै कि जे नहि गेलै पंडित जी के कहे, चलि गेल हेतै खेलकरा कतौ खेले कूदे गुड्डी टुड्डी उड़बै ला। लेकिन की करी, हम तऽ दोसर पंडित जी के देखनहुँ नहि छियै, नहि चिन्है अरे अबै छियै। छै पंडित जी सब आइ के दिन मातू ने गाँव में, हम जाइ छी देखबै न तऽ भेजा देब ओकरा नोन धाते। हाँ ये के कनी कनी पठाए देब दाइये, पंडित जी के कनी लेने आयब। ठीक है बुझलियै? भौजी, के टेंशन अहाँ नहीं करू, हम पठा देब। अच्छा ठीक छै, हम इंतजार करै छियै, जा। चलू। अच्छी बा साँझ में दे जाय बहिन। अच्छा ठीक छै, साँझ में लऽ लेब, तब तक जे छै राखि दै छियै। देखियौ हम की सोचलियै छल कि पंडीजी के बजा के लेते हमर देवर तऽ सबेर सकाल खिया देबै। आ बुझियौ बजर खसुआ कतऽ रहि गेलै? आँय, एको रत्ती हमर बात पर चिंता भेलै जे भौजी हमर सहल छै, पंडीजी के जल्दी लऽ कऽ जाइए? खैर कोई बात नहि, गेलखिन हन तऽ आइ सब कहीं मिलतै पंडीजी। हे भगवान, तऽ जल्दी चलि आबे, भोजन करबेबै। आइ छै तिला सकरत के त्योहारियो, जजमंदल कई हाकारियो, टन टन टन। आइ छै तिला सकरत के त्योहारियो, जजमंदल कई हाकारियो, अरे चूड़ा दही चिन्नी आचारियो, खाका मारबै ढकारियो, टन टन टन। खाका चूड़ा दही चिन्नी आचारियो, तबे मारबै ढकारियो। आइ तिला संक्रांति के दिन छै। आइ के दिन ततेक जजमान सब ने हमरा हकार देलक हन, पंडीजी हमरा ओतऽ भोजन कऽ लेब तऽ हमरा ओतऽ भोजन कऽ लेब। भाई एक पेट छी, ककरा ककरा ओतऽ भोजन करियै? आँय की करियै? तैयो मुँह जुठाबै वाला बात रहै छै, मुँह जुठा लै छै, चलि जाइ छै। की करियै, जा रहल छियै। पंडित जी यो, पंडित जी यो, यो पंडित जी। के है, के है? अरे हट के बात करो। यो पंडित जी, क्या है? कहलियै हन कि जे हमर दियादनी छथिन ने एगो, ओ कहै छै जब तक पंडित जी के भोजन नहि करबै, जब तक अपने नहि खेबै जाय। तिला संक्रांति ने छै, तखन का चले हुनका घरे भोजन कऽ लेबै। अरे कोन टोला पर, कोन टोला पर भोजन करबै? टिनही टोला पर। अरे टिनही टोला हमर क्षेत्र थोड़बे छै? हाँ, हमर क्षेत्र तऽ नहि छै से हम चलि जइयै। अरे पंडित जी की करबै, चलो ने, बेचारी भूखले प्यासले है बड़ी। पंडित जी देखियौ। हे गोर लगे छै, पैर पकड़े छै, चलू ने, देख चलू, हे बुचिया, पंडित जी, हे। देखी हे। देख देख बुचिया, बात एहन छै कि उ टिनही टोला हमर क्षेत्र नहि छै, बुझलहक? उ झूनालाल पंडित के क्षेत्र छै, तऽ हुनका लऽ जहक अपन भोजन करबाहक। हमर क्षेत्र तऽ अलग छै। हमर क्षेत्र भेलै तोरा ढकनापुर भऽ गेलै, चकला बेलनापुर भऽ गेलै, ई सब हमर क्षेत्र भेलै। आ एनुका क्षेत्र हमर नहि छै। यो पंडित जी, झूनालाल पंडित जी थोड़ा ही अते देखेला कि हमरा क्षेत्र में आके के खेला के नहीं खेला। चलो ने, हे हमर देखा दियादनी ना भूखले रहे। देखा, बात गड़बड़ा जेतै। तू सब हमरा छोड़ि दे, हमरा पछोड़ नहि धर। देखलक, हमरा खुशामद केला से नहि हेतऽ। जे खुशामद करे के तऽ झूनालाल पंडित के जहाँ खुशामद कर हे, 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 आ हुनका बजा के तकर बाद भोजन पंडित करब। जी, यो हे, हे, पंडित जी, बहुत यो मेहरबानी चलो ने, होइत। यो पंडित जी। अरे हमरा भोजन अपने कऽ लेबै आ जे दान दक्षिणा होतै से ले लेबा, चलि बात आयब। एहन छै, हमरा अपने जजमान हकार देने या, हमरा ओतऽ जाय के या। आँय, अरे तऽ की निमंत्रण देने या हमर जजमान, तऽ हम अपना पंडित जी। जजमान खायब के हम अहाँ ओतौ खा लेबै आ अपना जजमान घरे खा लेबै, दुनू कोई के हो जेतै परब। चल पंडित जी, यो चल। अरे छोड़ू ना। अरे पंडित जी, चलो, चलो, यो पंडित जी, पंडित जी, वाह। यो, यो अरे हमरा देखै जा, देखै जा। यो पंडित जी, जबरदस्ती नहीं जाबियो। ना, अहाँके जबरदस्ती दही चूड़ा ऊपर से अचार खुआ। कनिया, कनिया। की भेलन? आह, नहा सोना के आबि गेलियै। लाबऽ, कथी है चूड़लाई मुरलाई कथी सब है, लाबऽ। बाबूजी अखन केना खेथिन? हिनका तऽ पता छल ने, हम तऽ काल्हे कहि देने छलियनि ने, तिला संक्रांति के दिन जे छै आइ पंडीजी के भोजन पहिले करेबै, तहन जे छै अपना सब घर में भोजन करबन, बुझलखिन? लेकिन की कहै छथिन, सबटा चीज ओरिया कऽ हम रखने छियै। आ मंगरुआ बौआ के कहलियै, यौ बौआ, पंडीजी के बजा के लाबियौ। 2 घंटा भऽ गेलन आ एको रत्ती हुनका चाँकि भेलै कि भौजाइ हमरा एना कऽ कहलक, सहल छियै? आँय, पूजा पाठ भए गेल छलै, कहलियै पंडीजी के भोजन करा लेबै तऽ सब गोरा जे छै अपनो सब भोजन कऽ लेबै। उ सरवा के बात करै छ कनिया? आँय, ओकरा एको रत्ती काम में मन दिल लगै छै? आँय, एगो काम के 10 बेर लगबै छै उ। अरे त उनका त छोड़थिन, कम से कम इहो तखन सबेर सकाल अंगना जे सब दिन अबै छलखिन से त आइ इहो बथानिया पर बैठल रहि गेलखिन। जाइथिन तखन पंडीजी के बजा के आनि आ बुझियो आब बूढ़ में हम ओहि गाम से ओहि गाम जाय में हम सकै छी। तू जबरदस्ती हमरा एतऽ लऽ कऽ चलि एला। पंडीजी के के लाबि देली। हाँ, हाँ, कनिया बनपुआ बाबू, हाँ, अहाँ तऽ बुझबे करै छियै हम अहाँके पंडीजी नहि छी, अहाँ हमर नहि जजमान छियै, आ तैयो अहाँ सब हमरा जबरदस्ती किया बजा लै छी? छोड़ू ना हमरा पंडीजी के, अहाँ आबि गेलियै ना, अहाँ भोजन करियौ। देखियौ बात यहाँ नहि छै। ओ हमर आज के कतऽ मिलल पंडीजी? ई रोड पर जाइ छलै खेत दिशा ने हम भौजी तो ई मिलत, आ भौजी के काम छलै तऽ भौजी घर पर चलि गेलै, हम लऽ कऽ चलि बुझियौ गेला रे, अहाँ पंडीजी दुनू के। गोरा कते हमर जे छै बुझै छियै। अच्छा, आ एगो छोड़ू हमर ना देव कनि, देखियौ। करू। बाबूजी, भोजन करू, भोजन कोनो करू। पंडीजी आबि गेलखिन ना? अहूँ सहल महल छी बुझलियै ना? पंडीजी, भोजन करा के पंडीजी कतऽ कोनो तरह के एहन बात नहि हेबाक चाही, से फेर कहि दै छी। अरे नहि हेतै, अहाँ कथी लए घबराइ छी? आँय? अरे लाउ, हमरा जल्दी तऽ पैर धोआउ, जल्दी भोजन भोजन करबाउ, हमरा मुँह जुठेब आ सोझे हम चलि जायब। फेर हम हमरा नहि, किया तऽ अपने अपने भरि जजमान पेट देने छै भोजन निमंत्रण। करियौ, मुँह जुठाबै के नहि छै, अहाँ भरि पेट भोजन करियौ। नहीं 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 नहीं, लाओ लाओ लाओ, लगाओ लगाओ, जा बौआ जा, लगाओ। आ बिछाओ बिछाओ, आसन लगाओ, आसन लगाओ, आसन लगाओ, लगाओ। आप विलम्ब नहीं करियो। आब देखियो हमरा अपने आइ तिला संक्रांति के दिन छै, अहाँके तऽ पता है है। हाँ, हमर सबके जजमान अपने इंतजार करैत हेतै। हाँ हाँ, अहाँके तऽ 10 जगह जा बैसू पड़तै। पंडीजी। हाँ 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 हाँ, बैठियो, अपने बैठियो। की कहै छी, 5 जगह खा लेलियै हन, हाँ। आब देखियो और 5 जगह के है निमंत्रण। दे भौजी। पहिले अपने आराम आराम से भोजन करियो एहिठिना, तखन दोसर अरे जगह अहाँ हमरा जायब। तऽ भोजने न करबै छै, अहाँ आइयो आ चाहे कोई आवे, बस भऽ गेलै भोजन भऽ जेतै। थम्मा वाला दही देबै, थम्मा वाला। अच्छा ठीक हाँ, छै, ठीक छै। एकदम सब देते पंडीजी, सब देते। अपना घरेलू दही के है, दूध के या? हाँ यो, भैंस के दूध के दही छै। अच्छा अच्छा, लाओ लाओ, दे भौजी। ये हे हे, एतबे चूड़ा दियौ आ गप दही दियौ। अच्छा ठीक छै। हाँ बस बस बस, लाओ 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 लाओ। ओते की अहाँ सब ताम झाम करै छी, ताम झाम ओते नहि करू, दियौ। बाप रे, अपने महींस के दूध के दही छै, देखी। जा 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 जा, तैयो चीनी अपन धक, सुर या। चीनी चीनी धक। लाओ लाओ लाओ, चीनी दै छी। लाओ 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 लाओ, विलम्ब नहि करियौ। आ कहलियै आ लाइयो सब पंडीजी के देबै। हे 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 हे, ओतऽ पर लाइ छै। अरे लाइ सब दै के हेता तऽ तू मोटा में हमरा बान्हि दिअ। नहीं नहीं, अपने सीधा बान्हि दिअ, अपने सीधा। तऽ पहिले केहन खाय बात पड़तै। बाजै छै? मोटा खेथिन तऽ तऽ सब नहीं, नहीं। मोटा तऽ बाद के सब बात। चीज एक बेर खेथिन ना, जे हम ई खेथिन तऽ हमरो जे छै पुण्य हेतै। दियौ दाइ। नहि दिअ रे। खा लिअ पंडीजी। खाउ ना, खाउ ना। बाद में तू हमरा सीधा में बान्हि दिअ, हमर परिवार खेतै अपन घर पर। अच्छा पहिले खा द, चूड़ा दही खा द। अचारो ह। हैया ला। दे भौजी जल्दी। अरे तोरा सबके नहि पता छ, चूड़ा दही चीनी अचार यौ हमरा बड़ निक लागैया, जजमान के निक छन विचार यौ हमरा बड़ निक लागैया। लाबा। ताहि दुआरे कहै छी पंडीजी, कोनो एहन चीज जे छै से अहाँ खेनाइ नहि बिसरब। हमरा एहिठाम जतेक चीज बनल छै सब अहाँ खा के हाँ, हाँ। ए, रुक जाओ, अहाँ क्या ना छी एहि क्षेत्र में? क्या हाँ, एक मिनट बस। हम अपना मोन से नहीं एलहुँ, हमरा बजायल गेल हन। आई पंडीजी किया हमर रे? पकड़ के- हमर जजमान छलै ये भौजी, तऽ ये। हमरा जजमान किया लिया? अहाँ किनका बजा के लऽ एली? यौ अहाँ केहन छी पता? अहाँ के कहली पंडीजी के बजाबे लए, अहाँ सटि रहली हैं? एते देर से 2 घंटा से हमरा ताकत ताकत अरे, झुमरी तले याद आयल तऽ ओकरा कहलियै तऽ एते एलखिन लेट कऽ बजा कऽ के एली, ताबे दोसर पंडीजी। पंडीजी के बोला लेलकै, आब तऽ फेर आब हेतै कोनो झगड़ा। पंडीजी आबि गेलै तऽ आब किया लऽ के एलियै? बुझियौ किया नहि लऽ के एतै? देखलियै? आ किया लिया? ई बात पर हेल नहि करू अहाँ हमरा। अहाँ नहि पर हेल करू। देखियौ ओकर मुँह जुठेबे केलहुँ हन, अहाँ खाइत कलिया में हमरा हर हर खटखट। किया नहि तोरा भार खटखट? किया हमरा हाय, जजमान? हाय, अपना मन से एलहुँ हम, हम अपना मन से अपना अरे मन से पंडीजी, हमरा आपस बजा में नहि गेल। लड़ू अहाँ सब यौ। अहाँ जे एना बात करू। सीधे फाड़ि देब अहाँके। हाय, अहाँ के छोड़ि देब यौ, अहाँ के फाड़ि देब। फट जा। ये करू अहाँ। छियै। फाड़िए। हाँ यौ, हाय, पंडीजी की बुझल छै? लबाड़ लबाड़ नहि बात। ओ यौ लबाड़ लबाड़ पंडीजी, नहि अहाँ बाजू। सब आपस में झगड़ा लड़ाई नहि ने करू। ओकरा दाल हुआ ने। ये भौजी, आबि ये जा छिटिया। कहीं का भौजी, भौजी सबके फसलिया के जड़ तू छी सरवा हैं, तू जैसे एते लेट नहीं करती त आइ ओते नहीं नहीं है तऽ हमरा में लेट भेलै? पंडीजी नहा सोना के आगि तापे लगलै, ओहिमे लेट लगा देलकू अपने। छोड़ देती, जे पंडीजी पहिले एले ओ पंडीजी अपन भोजन करू। पंडीजी भोजन करू। हाय, की बुझै छै? हाय, अपमान कर रहल छी अहाँ सब हमरा बजा के, अपमान करै छी, बेइज्जती करबाबै छी अहाँ सब। किया ओकरा दियौ अहाँके? हाय, कहाँ से दियौ? ओकरा दे। हाय, हमरा नहि सकब यौ। मार देब सोझे। हमरा मारि देब। हमरा नहि खाइ के उपाय यौ। हाय, हमरा नहि गोली मारे जाउ ने तऽ भऽ मारि गेलै, जाउ। देब पंडीजी। अहाँके हमर छोड़ पंडीजी हमरा आबि गेलखिन। तऽ भाई हमर परतर करब यौ हमर परतर हमरा तऽ 10 बीघा जमीन छै है। 4 गो ट्रैक्टर छै ए, दू दू गो बोर्डिंग हमरो छै, हमरो छै दू दू गो बोर्डिंग, दुनू चोर यो में। दियादी झगड़ा नहि करबाओ आइ तऽ हमरा कहियो आंगन में जाइ छी। अहाँ सब दुनू। हे, हमहूँ नहि तऽ अहाँ खेत में हुलकियो मार। देख आबि गेलहुँ अहाँ। अरे हमर तऽ कम से कम अरे अहाँ जजमान सब आ गेला। अच्छा चुप पंडीजी। आवाज आबै छलै। आउ पंडीजी, हे, अहाँ तऽ बाजि नहि सकै अहाँ छी। चुन, अहाँके की दिक्कत यऽ से कहू। किया हमरा दिक्कत देले क्या भेल? आब कहली हमरा जजमान लग किया आयल? आब उ पंडीजी आबि गेलै, भोजन कऽ रहल छै, अहूँ कऽ लिअ, ओहिमे लड़ै के कोन जरूरी छै? केना नहि छै हमरा लड़ै के जरूरत? तोरा तऽ बाद में फरिएबौ, बाद में तोरो फरिएबौ पंडीजी। हाईवे पर, हाईवे पर थिरने अच्छा निकाल लड़ू नहि। चलिहे रास्ता गोली में। बंदूक के बात नहीं हाईवे पर सब घेर छी के निकलबौ, हमहूँ घेर सब के फँसि निकलबौ जायब। खाली। हे से तोरा के गोली बंदूक जवाब के लिअ बात नहीं पड़तौ। हे, सोच ले। यो पंडीजी, बात कर छाती। अहाँ बात भोजन करै करे के छै। तऽ कऽ लिअ, लेकिन एना नहि लड़ू हे पंडीजी, भोजन नहि लड़ू। की करबै पंडीजी? अहाँ जल्दी जल्दी की भोजन करबै अहाँ? की करबै? मारि करबै? तऽ मारि करबै तऽ करबै, हमहूँ मारि, मारि करबै। कथी में हमहूँ फरिएबै? कोनो चीज में कमी नहीं है। कथी के नहि कमी है? हम नहि हमरा की देखबै। कहै छै बोल? आँय? अहाँ के काज नहि देखने छियौ? आइ आइ कथी तोरा सामने चल अरे भाई, पेट पोसा तऽ अपना छी। यौ, अहाँ के जे जजमान झगड़ा सब लड़ाइ है ना ओ बाद में करब। है नहीं, ढकनापुर में हमरा जजमान ये, हर हर खटखटपुर में जजमान ये, चकला बेलापुर में जजमान ये, हमर जजमान भाई तीन तीन क्षेत्र में हमरा ए हमरा तऽ भाई के 25 क्षेत्र में छै यौ। हे। है की करै छै यौ? बात करै के छै। हमरा टाइम लगल तऽ आबि गेल से अहाँ सबके हाथ जोड़ के गोर लगै हैं? छै, अहाँ सब हल्ला गुल्ला नहि करू आइ के दिन। है ऐ बेहुदा का मुंह बंद खे दे दे यौ पंडीजी चुप न। आब जब आइए गेली दुनू गोरा तऽ दुनू गोरा भोजन कर। आ जाय है, पहिले भात कलुआ पंडीजी हम के, तब दोसर बेर पंडीजी के नहि हैं? अयती ना। कनिया, अच्छा अरे, ओहो विलम्ब पंडीजी थोड़ा के भऽ गेल दियौ। तऽ अहाँ केकरो उठा के अहूँ लऽ जेबै? अहाँ कोने हम खायब यौ? अहाँ जा जा बुझै छियौ। अहाँ जा तऽ जा हम अहाँ तऽ सही में कोइ सबसे बात नहि, खराब वही दुनू गोरा छियै। आबि गेल, दुनू गोरा भोजन कऽ लिअ। आबिते मात्र झगड़ा उठा देलियै। केना नहि उठा झगड़ा? आब पंडीजी खा रहल छै तऽ ओहिमे अहाँ झगड़ा किया? हमरा ज्ञान के नहि इंतजार केलहुँ अहाँ? किया बजलियै ओकरा? आब अहाँ लेट से एबै तऽ ताबे ताली लोग भुगले रहतै। देखिए हमरा जजमान, अहाँ सब झगड़ा फंसा रहल छी। हैं? झगड़ा अहाँ सब फंसा रहल छी। हम सब कोना फंसा रहल छियै? हमरा सबके आइ तारीख ने जे तू तू मेमा भेल, अहाँ सब जबरदस्ती हमरा एतऽ बजा के भोजन अहाँ दुनू करबाबै गोटा छी। अपने आ लड़ै तकर छी। बाद ई आबि के हमरा बेइज्जती करी। तंगल बाबा छै के यौ? बुझियौ हम जे बेटा क्षेत्र में तऽ हमरा की कहतै? आब आब सएह तऽ अहाँ दुनू गोरा लड़ै छी ने। की बुझि रहल छियै? कहलहुँ झुनालाल भाई। हँ चुनालाल भाई। कहलहुँ आब देखियौ, नहि एहिमे अहाँके गलती आ नहि एहिमे हमर गलती छै, एहिमे तऽ गलती छै तऽ जजमानके गलती छै। हँ हँ। अहूँके जाके एक गोटा बजा लेलक आ हमरो जाके पकड़ि के जबरदस्ती एतऽ बैठा के भोजन करबाबैया। से तऽ भेबे केली। तऽ एहिमे देखियौ समस्याके हल नहि हैत झगड़ा लड़ाइ केलासँ। सुलभ कऽ लिअ, सुलभ कऽ लिअ। आइ तारीख के बाद फेर अहाँके क्षेत्रमे हम नहि घुसब, नहि हमरा ई क्षेत्रमे अहाँ गलती घुसब। हमर हँ, देवर इएह के हेबाक चाही। छलै। हमर आब देखियौ, देवर जे छै, पहिले जब- कहलियै जाय ला जे अहाँके बजा के लाबे, अहाँ नहि लऽ के एलखिन अहाँके, तब बेचारी हारि कऽ हम बहुत देर इंतजार केलियै अहाँके। ओहि रुकै छै कनियो देर, एको घंटा रुकै छै, वेट करै छै, अखन सीजन सही छै। बात कहैया, जब अहाँ सबके पंडीजी ई छथुन तऽ हिनके इंतजार करबै ने, आ हिनके बजा के ने भोजन करबैतियै। आइयो पंडीजी तऽ गलती पंडीजी तऽ के अहाँ सब समझबाक करै छी। चाही ना। अथी समझबाक चाहिए। घर में जे है से जनाना सब यौ। सहल महल रहै छै। हमरा एगो अरे से कुछो रहै, लेकिन जे पंडीजी अहाँ के परमानेंट या ओकरे धरबै ने यौ। हाँ, हाँ। चाहे केतनो लेट करतै। बाबूजी बुझबो करे तैयो देखै छियै केना बोले। सबके जाय रहल छी। अखन ये बजबा सब बात हम अखन ये बटन लगाओ लगाओ लगाओ, छोड़ू सब हल्ला गुल्ला दियौ छोड़ू, लगाओ। पंडीजी के दियौ। पंडीजी दियौ झुनोलाल पंडीजी के हाथ गोड़ भोजन। धो, लाओ लाओ लोटा लाओ, लाओ पानी पियो। बैठू, हल्ला गुल्ला नहीं करू आइ के दिन में। अरे तू तऽ बिल्कुल लग के ने छताई ना, खुला नहीं ना। करबा दे। फेर झगड़ा उठेबे। अरे जे भेलै दियौ भौजी दियौ, ओकरा भूलि जाओ आब। दियौ। झूठो में झगड़ा फंसा देलक। आइ तक ने हमरा भेल है दुनू आदमी में रास्ता पर आके ओनाहिए भेल मिल के रहै के चाही ने। अखन अहाँ सब गोली बंदूक के बात करै छली। केना ने हेतै? हमहूँ सब फंसि जैती। नहीं देखियो जजमान, देखियो सबके तामस चढ़े है। केकरो क्षेत्र में अहें के खेती, अहाँ जे खेती करै छी आ दोसर गोरा जाके अहाँ के जजात काटि दे, हाँ, तऽ यहाँ बाजबै कि नहि बाजबै? से तऽ सही बात कहै छै पंडीजी, गलती हमरे सबके रहे, लेकिन अहाँ सब जे एना लड़बै तऽ हेतै? आब आबि गेलियै तऽ भोजन करू आराम आराम से, नीक से खाओ। आर दही दै छी लिअ। नहि नहि, भऽ गेलै, भऽ गेलै, नहि नहि भऽ गेलै। खेबै भरि पेट तहन ने हमरा पुण्य हेतै। आँय? भौजी भऽ गेलै। आ कुछ लाई मुरही सब बान्हि दियौ कि घरो लऽ जेथिन अरे ई सब। हाँ, अहाँ चिंता कत लऽ के छै, हम सबटा जे छै एकटा पंडीजी के थोड़े दुनू गोरा के देबनि, कियाकि भोजन तऽ दुनू गोरा के करबै छियै ने। दुनू गोरा के झोरा में धऽ दियौ। जे भी दै के या दऽ के पैक अच्छा ठीक छै। आ दाहिने कथी मुँह तकै छी, दाहिने ने ओरिया के लाबे भौजी। हाँ कम जल्दी तो तुरंत तुम जाय के छै। अहों के है? हाँ यो। दोसर ढंग का निमंत्रण। हाँ। अरे बा, हमरा अपने जाय के या अपना जजमान लग। हमर जजमान इंतजार करैत हेतै, आब एतै पंडीजी तब एतै। लाब, हम देखै हमरा तऽ कए बेर फोन आबि गेल हन। दियौ भौजी। हे अली। खाइए लेलकै। हाँ, लाउ एगो पंडीजी के एहि बगल दऽ दै छियै, लाउ। हे लेथिन। आ, पंडीजी सबटा चीज जे छनि धऽ देले। अच्छा लऽ के एलहुँ। हाँ हाँ या दुनू चलू। दुनू गोरा के जे लिअ छनि झोरा पंडीजी में। अपने चलू जे कोई बात नहीं, भऽ गेलै हमरो एहिमे के भोजन चूड़ा भऽ गेलै। लाइ मुरही सब धऽ बाबूजी कते धर फराइ दै, हाथो धोथिन तहन ने। अरे भऽ गेलै। कोई बात नहीं, हाथ धो लेते ना। पानि दऽ। लाबा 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 तू सब लाबा। लिअ पंडीजी। बौआ यौ, ई हम हाथ धुआ दियौ। हाँ। हली लाबा। लाबथिन ना झोरा, कनि हाथ धुआ देथिन ने, इहो जे छथिन ने। लाओ लाबा बुआ, लाबा लाबा लाबा। हे जे गलती सलती हमरा सब लाओ, झोरा लाओ। माफ कऽ देब हमरा आरके। झोरा लाओ। लो पंडीजी लिअ। हाँ बस बस भऽ गेलै भऽ गेलै। चलू ये चलू। आहा केना जाइ छथिन, हमरा आशीर्वाद नहि देथिन। आहा निकल। अहाँ बढ़िया से आशीर्वाद दऽ दियौ। निकल निकल, जा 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 जा। जे गलती सलती होतै चलू माफ यौ, कऽ देबै। चलू मुनालाल पंडित, चलू चलू चलू। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै हमरा दुनू पंडित में केना झगड़ा लड़ाई भऽ गेल छलै। आँय एहिमे जजमान के पूरा पूरी गलती छै। आब जब अहाँके पंडित यऽ झूनालाल, तऽ झूनालाल बाबूके अहाँ बजा के खुएबै ने भोजन यौ। आँय आ से देखियौ हमरा बजा लेलखुन, आ ओहि खातिर दुनू पंडित में झगड़ा लड़ाई भऽ गेलै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी जे पंडित यहाँके यऽ पूर्वजे से ओकरे बजा के अहाँ किछु करबा सकै छी। पूजा पाठ हुए, मूड़न हुए, चाहे भोजन करबाबैके हुए, तऽ उएह पंडित जी के बजा के करबा सकै छी। आ दोसर पंडित जी के जखने बजा के आनबै तखने दुनू पंडित में लड़ाई भेबे करतै। ताहि दुआरे एहन गलती अहाँ सब कखनो नहि करब जेहन गलती जजमान सब केलक हन। चलू।